जे अहाँके साँपसँ कटवा देत, जहर दऽ देत अहाँके, आ बादमे वएह व्यक्ति आबि कऽ अहाँके ओकर दवाइ दऽ दए, अहाँ ठीक भऽ जेबै, तऽ ओकर बाद अहाँ की करबै? ओ व्यक्तिके जुत्ता लऽ कऽ मारनाइ शुरू करबै अहाँ, किएकि वएह व्यक्ति अहाँके बीमार केने छलै। वएह सन्दर्भ एम्स पर आबि रहल छी हम कि 2015मे एम्सके घोषणा भेलै और आइ 7 साल भऽ गेलैए, लेकिन एम्स निर्माण लेल एगो ईंटा तक नहि गाड़ल गेलै। 7 साल तक ई डबल इंजन के सरकार एम्स के काज के लटका कऽ रखलथि और काल्हि मिट्टी भराई के काज शुरू भेलैए। मिट्टी भराई के काज एम्स निर्माण में नहि अबै छै। मिट्टी भरेला के बाद ई भूमि केंद्र सरकार के सौंपल जेतै, तहन फेर एम्स के शिलान्यास हेतै। लेकिन काल्हि जैह जाहि तरह दरभंगा के सांसद बाल गोपाल एवं दरभंगा के अकर्मण्य जनप्रतिनिधि एतऽ नौटंकी केलथि है, तऽ हमरा वएह खिस्सा आबि गेल याद कि इएह सब दरभंगा एम्स के काज के 7 साल तक लटका कऽ रखलथि और काल्हि सिर्फ मिट्टी भराई के काज भेल, तकरा एतेक बड़का उपलब्धि के रूप में दर्शायल गेलै जेना मिथिला के जे छै से मिथिला में रोजगार लागि गेल होय, जेना मिथिला के बड़का उपलब्धि मिलल होय। मिथिला के बड़का उपलब्धि 2015 में मिललै, लेकिन 7 साल तक अहाँ सब एम्स के काज के अटका के रखलियै। बगले में एगो खोपचा में बहुत कम जमीन में एगो प्राइवेट अस्पताल छै पारस। ई 7 साल के दरमियान एम्स नहीं बनला के कारण कै गो माय के अपन गहना बेचऽ पड़लै अपन बच्चा के इलाज लेल, कतेक के अपन जमीन जथा बेचऽ पड़लै अपन बच्चा के इलाज लेल। एकर जिम्मेवार के? आइ अगर ककरो भी गरीब से गरीब आदमी के बच्चा के कोनो एक्सीडेंट होइ छै, कोनो बड़का गंभीर बीमारी होइ छै, तो पारस में अबै छै। पाइ नहि रहै छै तऽ जमीन बेचऽ पड़ै छै, जथा बेचऽ पड़ै छै, अपन स्त्रीके अपन स्त्री धन गहना हमर माय बहिनके बेचऽ पड़ै छै। अगर एम्स बनि गेल रहितै तऽ ई सब नहि होइतै। ई 7 साल के अंदर कम से कम हजारों परिवार के जे छै अपन गहना और जमीन अपन बच्चा के नीक इलाज दियाबऽ लए बेचऽ पड़लै। एकर जिम्मेवार के? एकर जिम्मेवार यह डबल इंजन सरकार है जे एम्स के काज के लटका के राखि देलक, जे एम्स के निर्माण के लटका के राखि देलक। और हमरा जे छै से काल्हि पता चलल, देखियौ मात्र 10 टेलर माटि भरेलैए काल्हि, लेकिन काल्हि ई सब बड़का नौटंकी केलथि है। 100 स्कॉर्पियो लागल रहै एतऽ 10 टेलर माटि भराबऽ लेल। ई सब मिट्टी भराबऽ के नाम पर भी 1 साल काटि लेता। ई दिन कटवा सबके आब दिन काटा नहि देबै। मिथिला स्टूडेंट यूनियन एक एक गतिविधि पर नजर रखने छै। एमएसयू घर घर से जेना ईंटा लायल रहै एम्स के निर्माण लेल, ओकर ई असर छै कि एकरा सबके जागऽ पड़लैए। 10 साल पहले आरओबी के घोषणा भेलै, अखन तक नहि बनलैए। हमसब एम्स के शिलान्यास तक हमर सबके आंदोलन जारी रहतै और जब तक एम्स शिलान्यास नहि हेतै एमएसयू मिथिला स्टूडेंट यूनियन ई लड़ाई लड़ैत रहत। अहाँ सब साथ दियौ। ई दिन कटवा सब पर विश्वास नहि करू, अगर करब तऽ ई सब 2 साल मिट्टी भराबऽमे लागि लगा देत। देख लियौ 10 टेलर मात्र मिट्टी काल्हि भरेलैए, ओहि लेल 100 आदमी 100 स्कॉर्पियो के साथ नौटंकी केलकैए। अगर ओ 100 स्कॉर्पियो वाला एक एक टेलर मिट्टी लेने अबितै तऽ कम से कम आधा ग्राउंड जे छै से भरा गेल रहितै। एतबा कहैत अपन बात के हम समाप्त करब। दिन दिन कटुआ सब पर विश्वास नहि करू, इएह सब देरी केलक है और आब इएह सब चाहैया कि हमरा अहाँ सब पीठ थपथपबियौ। मिथिला के वासी सब, मिथिला के लोग एतेक बेवकूफ नहि छथिन। जय मिथिला।